गेदाइ गेदाइ सब सुतल छथिन आ एकरा सबके जगाबै तऽ डिस्टर्ब हो जेतै काहे कि रात के जगरना है एकरा ऊपर से हमरा बड़ जोर से भूख लागल। आब अगर नहीं खबै तऽ हमरा नींद नहीं होतै। जाइ छी एना करै छी देखै छी कुछो खाय वाला होतै तऽ खा लेबै। दाइ के दाइ अति बेर से नहीं खैले रहली है तऽ पेट में चूहा बुझाइत रहल कुछ दिन, आब तक खा लेली तऽ मन के शांति मिल गेल। गेदाय गेदाय भरि गांव के लोग गेले कनिया देखे ला चुना ललवा के है आ हम नहीं गेले। हमरा तऽ कामे काज से फुर्सत नहीं मिले तऽ कथी जाइते। आब हमरा फुर्सत मिललक हन तब जाइ छी कनिया देखे ला। तऽ चुना लाल की बोलते हैं कि कनियो देखे ला नहीं आयल हमरा सब में तऽ जाए है बेचारा। गेदाय गेदाय ई तऽ चुना लाल के मौसा है। यौ मौसा जी, मौसा जी। के छी के छी? गोर लागै छी। नीके रहू नीके। की ठीक छी ना? हो ठीके छै। हाँ सुतल छलियै? ये भरि राति के जगरना छलै तऽ केना नहि सुतबै? हाँ केना नहि सुतबै। सुनली कि ई अगुआ छथिन ना? अगुआ के तऽ बड्ड हेडेक रहै छै कि नहि रहै छै? हाँ ई तऽ बात सच्चे में कहै छथिन। कतऽ चललहुँ? कनी जाइ छै कनिया देखे ला। जाउ ने देख लेबै अगने में छै। ठीक है सुति रहथिन तऽ हम जाइ छै कनिया देखे ला। की ठीक छै ठीक छै। बाप रे बाप जाइ छी आब कनी फ्रेश भऽ जाइ छी चौक पर जाके चाह आ पान खा के तब अथी हेतै मोन फ्रेश अंगही से अथी लागै। गे माय गे माय ओ बाबू जखन से खैली ओखन से पेट दर्द करिया। अगर हम टाइम से न जेबै बाथरूम तऽ हमरा नुके बस्तम हो जायत। आ बाबा गेदाइ गेदाइ की करू नहीं करू हमरा कुछो नहीं समझ में आ रहल। अगर एकरा सबके उठेबै ताले हमरा नुके बस्तर में हो जायत। एना करै छी साइड में जाके बैठ रहै छी। आब तक बुझाइ हमर पेट हल्का भेल न तऽ जेना के बुझाइत रहलक कि हमर पेट फाड़ले छै। गेदाइ गेदाइ कोनो आ रहल छथिन हमरा घरवाला के नाम लै छी ओकरा आबै से पहिले हम भाग जाइ छी। यौ चुनालाल यौ यौ चुनालाल। गेदाइ गेदाइ सबके सब सुतल है। ये ले छतरपुर वाली, ये ले छतरपुर वाली। ये की बात दियादनी? की बात कनिया देखे ला आइली हन तऽ अहाँ सबके सब सुतल छियै। कथी कहै छियै बियाह शादी के घर में तऽ बुझबे करै छियै भरि राति जागले छलियै एक फेर उठलियै तऽ खाना पीना बना बना थाकि गेलियै। हुनका ऐसे पड़लियै ननद भौजाइ दुनू कोइ बतियाते बतियाते नीने पड़ि गेलियै। हाँ ये ला छतरपुर वाली हम जाने छियै शादी बियाह के घर में सब थक जाए। की हो गेलै थक उक गेली तऽ हाँ थोड़ी ना रोज रोज शादी बियाह है कम से कम फ्री हाँ, तऽ हो ये गेली बियाह ना। देली। आब शादी बियाह कऽ ननदो के बियाह होइए गेलै देवरो के बियाह होइए गेलै आदमी चैन भऽ गेलियै। हम जे अकेले रहै छलियै अङ्गनामे तऽ हमरो नहि नीक लगैत रहै छलै। आब अपने बाहर भीतर के काज करबै आ कनिया घर में हाँ, काम ये काज हमरा ना करबै। कनी कनिया देखा दो हमरा पास अच्छा, ओते टाइम ठीक है, नहीं है, ठीक। काम धंधा बहुते है। अब हे जाओ। जाओ। चुनालाल बउआ। ये यौ चुनालाल बउआ देखी देखी केना सुतल है दुनू प्राणी के दैया के दैया। ये कनिया कनिया कनका उठू ने दीदी। हाँ गांव घर के दियादनी होथिन भुटिया से एलखिन हँ देखे ला। अच्छा अच्छा चल। हाँ हाँ सुतल रहू बियाह के काली तऽ दुनू प्राणी घरे में घुसल छै। आइ खाओ भौजी। पियो के नहि मन करे। भौजी बेदी के धुआं हमरा लागि गेल। हाँ तऽ चलू ना नहा दै छी पनकट्टी के पानी से। आ चलू कनिया चलू तऽ हे गोड़ कहाँ लऽ जाइ छियै कनिया के? उ वाले हाँ भेला चकलापुर वाली देखेला कनिया के। भुटिया भौजी? हाँ हाँ। तऽ हमहूँ आबै छी हमहूँ आबै छी कनि मजाक तऽ करै। चलू ना। बाप रे बाप बेकारे गेल छलै चौक पर नाश्ता करैया कुत्ता बेटा 5 गो दौड़ल छलै लत्ते पत्ते भागल। बाप रे बाप। बाप रे बाप एकदम चांद के परी जैसन कन्या लगे देखे तऽ ये फुलल फुलल गाल सुगा नियर ठोर कते सुंदर ये। नीक है ने ये दियादनी? बाप रे बाप हम लोग सब कहै छलै गांव घर के के ओकरा कोनो चुना ललवा के बियाह होतै तब देखे तऽ परी उठा के लिए एलै। कोना नहि बियाह होतै? अहाँ तऽ कम सुंदर नहि छियै भौजी अहाँ तऽ एकदम गोल गोल गाल यऽ अहाँके। जाउ आब तऽ घर वाली भेल। आ सुगानी अन ठोर ला लिया चुना ला ले जान बचा ले रे जा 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 ए रो बा मौसा हां बौआ की भेला तोरा हो जे चौकीदार में घुस गेल बच गेलै से भागे सके तऽ मारि ले छलियो की भेला चौक पर गेल छलहुँ नाश्ता करै लए हाँ। पाँच गो कुत्ता पीछा लागि गेल हमरा पांच गो कुत्ता तोरा पाछा लग गेल। हाँ की बतैयो बौआ बुझा त कथी ला गेलखिन नाश्ता करला चौक पर घर में कमी खाय पिए के सामान भूख के? लागि गेलै आ तो देखलियै कोनो चीज के व्यवस्था नहि आ तें चलि गेलै चौक पर हम जब बुझाइ छै अहाँके ओ कुत्ता जे है ओ पागल है कुत्ता हैं तऽ ओहि देखे तोरा के कहलका जाय ला चौक पर आइ हो बियाह में कते खाजा के कार्टून एलै लड्डू के अरे कार्टून एलै बहुते पड़ल है भार तर से जितना आयल है अभी ककरो देबो नहीं के लिए अनबै जब मर मिठाई तोरा नहीं निक लागै छै तऽ भौजी के कह भौजी चूड़ा भुज दियौ नाश्ता में आ चाय बन बना दियौ अच्छा ठीक है हम बना हाँ, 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 बढ़िया जेत कनी करक से खाय में चाट हाँ। पानी आ एगो चाह अच्छा बस। कोनो बात नहीं ये झाल जकाँ झाल भौजी के लऽ कऽ घर में जाओ बढ़िया से लऽ जाइयो भौजी बौआ दवा हम दे भी जाइ छी अपन घर के बैसू ना ये बैसू ना चाय बन है चाय पी के चाय जा। बने है, हमरा घर पर बहुते काम यऽ हम जाइ अरे छी कोनो घर। बात नहीं अरे हवाई कथी अहाँके हम लुटने जाइ छी जे घर पर जा मौसा हमरा सबके हाँ, भौजी बैसू ने की हेतै नहि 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 हम जाइ भौजी लागते मौसा हमरा एह, बढ़िया हाँ, ओ तऽ मगर सब छै जाने के अहाँके भौजी लग जाइ छी हम तोरा पुतहु लगता हाँ, मगर आब तू की एहन करबै? बात बाजबा बुझा के बेचारी चलि गेलै चाहो नहि पीलकै पी के चलि गेलै हन गलती के तऽ केहन हंसी मजाक के तऽ और ई जे चोर छिनार वाला बात कहि देलक चलि गेलै बेचारी की कहियो बौआ हमहूँ जवानी में छलियै ने तऽ खूब हमरो मोन जाइ छलै आ बुढ़ारी में नहि जेतै से बात नहि गेदाय गेदाय ई तऽ गुहान गुहान महकै छै आ ए चुल्ही पर आके के हक देलकै या चुनल बौआ या हाय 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 कथी करै छी चुल्ही पर जाके के हक देलकै ये एक ढाकी हाय चूल्हे पर हाइक देलकै हां ये पूरा की बाजै छौ बौआ छोड़ देने केने के कथा देखियौ ना कथा देखियौ ना ई देखियौ त ई देखियौ त पूरा चुल्ही पर के हक देलकै बाप रे बाप हाय अरे कढ़ी उझलायल है तऽ यहाँ तऽ और तब उजलाल त खा लियौ ने रुको तऽ, हम देखै छियै महका के मौसा हाँ बौआ कनि तू सुनि के देखक तऽ सुनि के देखक हमरा तऽ सर्दी बता भऽ गेल। होल बाप रे बाप क्या ई तऽ लैट्रिन केने छै कोइ चूल्हा पर बाप रे अरे बाप। तोर बहिन हक देने सही में सही में बाप रे बाप बुझा बुझा अरे बा बुझा हमरा तऽ नहि महक ओते लगलै किया तऽ हमरा सर्दी भेल है ताहि दुआरे हमरा नहि महक तऽ यो है ना तैया कह देलियै तऽ पर बौआ या हम सब तऽ सुतल छलियै हँ हाय हम तऽ एखन भुटिया भौजी से हंसी मजाक करे ला निकलबे के लिए घर से हाय हम कखन हम मौसा हो हाँ तू तू है देला कहीं सपना छी की हम तऽ बुझे दरवाजा पर सुतल छी यै। तऽ हम तऽ एबो नहि चाहै एगो बात मौसा बौआ छलखिन हँ नुनू हम सब देख देख हाँ हाँ मौसा छलै जाके मौसा जी कहाँ गेल छलखिन कह हम तऽ दरवाजा पर सुतल छली हम तऽ एबो नहि केलियै प्रथम बेर अखन एलियै हाय तऽ के हाय देलकै के हाय देलकै से हम के के हाय देलकै आय आ के हाय आइयो देलकै से? चुनलाल बौआ अपना अंगना में तऽ कोई अइबो नहि करे बुझल तऽ। आँय ई देखक तऽ एहि पर चूल्हा पर खाना पीना बनै छै या खाना पीना बनै वाला चीज पर हाय देलकै एखन नंदिनी के पूछिया या नंदिनी भला के नहि तऽ कहक तऽ बाबा बैजना हम नहि हगलियै बाबा बजनाथ के छियै हम नहि हगलियै हन बुझ हमर बाबू ने मरि जाय से हम मरल अभी हगने हेबै बुझ तऽ हमरा अंगना जब में मौसा कोई नहीं हगबे अबै नहि केलकै छै भौजी हाँ। एम्हर आउ। अहाँ हगलियै दूर जाओ बजा खसम धो के कहि दियौ, आँय? खोलि के हम कहि दियौ। घरे जब सुतलियै यहाँ सब एलै घर में सब कुछ कऽ के विध व्यवहार कऽ के तऽ हम अभी बउआ ले भुटिया दीदी तऽ हमरा जगल के तऽ हम उठलियै ये बुझा। ये भुटिया दीदी ना तैया के होय गुप देलका रौ वही हाँ? चोर उ तऽ ऐसे देखली भागले के तऽ जोर से ये चाय के नाम लेली तऽ सही बात ये हाँ? हाँ, एकदम सही बात कहलिए ये ना करू तो हम्म। अहाँ जाउ तो भुटिया भौजी के बजने आउ पहिले जाउ अहाँ हाँ, जल्दी ओकरा हम पकड़ घर लिअ। जाइ छी अहाँ सबसँ पूछियो कोन हम हम एम्हर ठीक है, जाइ छी। हम टेस्ट करै छी एकरा लाइव में हम चेक करेबै चेक हाँ, करेबै तऽ बढ़िआँ केकरा होतै, गाय में बढ़िआँ। अनारस धऽ लेलकै केकरा घुनाठी धऽ लेलकै लेलक बात होलै केकरा बेमारी धऽ लेलकै जे एतऽ के हेग देलकै हाँ, बुझक तऽ के यहाँ चले जे चूल्हा पर आबि के मौसा हेग देलकै हो के हक तऽ ई हक ने होतै आँय, आँय? दुर्गा, होय केहन तऽ बात घुस करै छी, भागली, हाँ? भागली, ओए, गोरा देव जनिया के घर हम नहि जाइ छी। कैला देखो रे, तऽ, कैला हमरा बच्चा बात चल जाय ई हक लेबे केलकै आँय? इएह काज करै छियै इएह काज करै छियै हाय नहि पचै है तऽ कथी लए खा के आबै छी अपना घर से आ हो गई छी हमरा चूल्हा पर आबि के नहि, बजल खसाउ ना, नहि कुछो बोलै छी तकर मतलब की हाय हाय हमरा पता खतो ना कहब हाय किया है ये के चल गेलियै आदमी चूल्हा पर अहाँ तऽ बाहर भीतर जाइ छियै तब केना जा कऽ अंगना में हाँ, तऽ होइत बाहर छै? भीतर जाइ छी तऽ की हम केकरो चूल्हा के महकैयो अहाँके गुह है कि नहि महकैयो महकैयो अहाँ हाँ। बाजियौ आब बाप रे बाप केना सुनल जाइ छै से नहि कहि नाक सके नहि छौ तऽ बाप रे बाप चल अकरे गु छै अकरे हाँ तें तऽ नहि बाजै मौसा जी अहीं के पेट खराब होत कुत्ता जे रगड़ाइले छै तऽ अहीं के हक देने होबै जे हो गई छै ने से रुकै नहि छै भागि जाइ छै पाछू आने ले धर ले करेला धर हमरा क्या धर हम कथी के पोछब हैं है तऽ यहाँ अहाँ गेलियै तऽ यहाँ पोछबै हम नहि हगली हन हमरा कोनो पेट झड़ैया कहियो तऽ सैं क्रिया कहियो तऽ हाँ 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 अहाँ ने मर जाओ कि हम नहीं हगने मौसा जी के बहिन मर चले जाओ तऽ हम- तऽ हमरा दोसर के क्रिया क्या खाइ छै? पहिले यहाँ पर सैं क्रिया खाओ साई लगा क्रिया खाइए मौसा जी के माथा पर हाथ हमरा फेर फेर त इहे हगल कैया सबके तो झूठ क्रिया खाई इहे हगल कैया मार हाँ, ये मार हो पसंद गई। है कि दोसर के नाम से क्रिया खाइ है बाप रे हे दाता दिलनाथ हम हगले होबै तो हमरा अथी हो जाए नहीं तो ई एकरा से के हो जाए हे दाता दिनकर ई भुटिया मौगी जे हगने हेतै तऽ गान में घुनाठी पकड़ि लिया देखू हम अपन साई क्रिया खाइ छी कि हम नहीं आके चूल्हा पर हगली हन बुझियौ बुझियौ अहूँ क्रिया खा लेलियै मौसो क्रिया खा लेलकै नहि हम हगलियै नहि मौसा हगलकै नहि अहाँ हगलियै नहि हमर भौजी हगलकै तऽ आखिर ई चूल्हा पर आबि के के हगि देलकै दोसर तेसर हाँ है ना अपन नंदिनी आ कनिया घर में सुतल ओकरा सब से त पूछबे नहीं कलिए हां तब बताइयो पूछियो तऽ अपने से अच्छा अपने ठीक से है हम पूछियौ। पूछै छियै पूछे छियै हम खाली बुझक तऽ ई कोन चालि छिचा भेलै आँय चूल्हा चौका पर लोक झाड़ा झपटा फिरतै बताइयो तो एते दर- एना हम नहीं केकरो अंगना घर एते जाइत चर रहै छी। चाचर है कन। आब एकरे सबके अंगना घर कहियो आइबै भौजी, हे। भाग बजल खसुआ हे आउ ने ये बुझा आइए कि हम काज कर छियै आँ अहाँ चूल्ही पर होय का चुपे चापे घर में नुका गेलियै आँ लाज शरम नहि होइए अहाँके बोन बाध नहि देखल छै ये भौजी आप केहन बात करै छियै हम तऽ छलियै अहीं संगे सुतल तऽ हम कभी आबि कऽ हगि देबै तब नींद से सजे सुतल अहाँ कखनी उठ के हगि देलियै से हम के जानी गेलियै हम तऽ नहि हगने छी हम कसम से कहै कहै छै छी ने खाय में नहि हटबा कमाय में नहि सकबा से अहाँ सबके खाय में नहि हटै छै होगे में नहि सकै छै अहाँ सब नहि ए तब हम अहाँके मतलब हम नहि हगि देलियै घिना की भेलै की भेलै ये भौजी कहै है हम नहि गाय गाय श्या क्रिया खोता श्या हम क्रिया किया कहै छै हम नहि छियै हगने भैया की भेलै बौआ की कहल कह आइयो बौआ मौसा सबके सब क्रिया खा रहल छै आइयो बौआ एगो बात कहू की एते दिन से नंदनी अबै है जाइ है मगर कहियो एहन बात नहीं हम देखलिए आँय हमहूँ तऽ एते दिन से छियै घर में कहाँ कोई आके होइक दै छलैया आँय हमरा तऽ बुझि पड़े यहाँ के घरवाली न तऽ आके होइक देलक है। आ निबदी मारने है है हाँ भैया भौजी नवकी कन्या के हो गई है धुरबाय नवकी कन्या सब पागल नहि छै आ हो गई नहि छै सब हैं बजा के ला ओकरा पहिले हैं हौ हौ हमर नया नवेली दुल्हिन छै हमर कन्या हैं आ ऊ केना हैक देतै हो जा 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 पुछियौ ना जा के ओकरा बोला पूछे में लगतो की बौआ से हाँ तो ठीक है मैं अभी जाता हूँ अपना कन्या से हम पूछता हूँ खरियार हाँ तो पूछ पहले अगर नहीं कहेगा तो अंडा हम कटाएंगे हाँ, तो तब तो अंडा कटाएंगे आ चिरागी चौर खिलाएंगे सबको खिलाएंगे चिराग हाँ जाओ ना अंडा कटाओ चाहे बैजा कटाओ आए अगर कोई ना कोई तो हगबे कल का तो नहीं करना कोई नहीं हगल के तो तो बोले छै क जेने संस्कार होते तेहने ने काम करता एते दिन से हमरा घर कोई नहीं हो गया मुँह ते कुछ आए आए के आके हग देलकै देखा घर में जाकर सही आइए। है आइए आप आप क्लियर कहिएगा सबके सामने में हाँ। आपको देखिए डराइएगा नहीं इधर आइए बोले हाँ इन्हें पहले देखा दिखा देते हैं दिखा देते हैं चल। है आब जाजू आब जाजू सबके सामने में हम दिखाबै छी बोले ई चूल्हा पर आप हो गए है नहीं हम नहीं हगले छियै अच्छा, जे हमरा देखला घुनाठी ध लेतै गाय के छाती फूट जातै गाय दियौ। हमरा बोझा खा जातै गाय दियौ। सब खा बेच लेतै नहीं बोलियौ ना गाय नहीं बोलबै अरे गरिया गरियाबै गरियाबै दियौ अरे हम नहीं हगलिए नहीं यहाँ हगलिए तो अपन जे हगने ते तका गारि लगतै आ चूल्ही पर हगने हो त ओकरा घर में भोकंदर हो जातै बाबा सिर ध लेतै बै सिल्ली भैंस देखो तऽ केना- के हमर बेटा हगलियो तो रे से हमर नाम लागे या रे सिल्ली भैंस हे गारि नहि दै जइयौ गारि नहि गारि केना देबै मामला खत्म कऽ दियौ कथी हाँ, भऽ खत्म गेलै। भऽ गेलै रे आइ मामला रे? अंगना में के हग देतै गारि नहि पड़बै खाना पीना बने लक्ष्मी होइ छै चूल्हा चूल्ही पर आके हगतै ओम जय लक्ष्मी माता एहे, हम पूछि देबै ना हटू अरे अहाँ केना अरे तोरी के देखा देखा लाओ लाओ तू हगली रे बौआ नूरा लाओ तू हगली से पोछल छी से केना कहिए हाय केना कहिए मौसा के जे हमर बहू हगि देलकै आँय आ नहि कहबै सेहो नहि बनैया अरे की की भेल भेलौ बाज ने अरे बोलू ने हे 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 कथी करै छी भौजी हाँ ये हमारा, ये हमारा, हमर कनिया ने सुने। हाँ बात यहाँ छै भौजी। हाँ। मौसा। हाँ। हमर कनिया है देलक। अरे दुनिया, बाप रे बाप, केना रहल गेल रे बिछौना पर रे। दैया मुँह के कैले दैया के छलौ। घर हगनी कनिया के मैया के मैया। बाप रे बाप, पूरा बेड के खराब कऽ देने, बाप रे। केहन भऽ गेली आय, नहि पोचे तऽ कहले एक थरिया खा लै छी आय, आ चुल्ही पर हगि देले। हम सब पर सुतल पर छलै, हमरा सबके नहि कहै अहाँ अपनो घर चूल्हे पर हग छलियै? आ गुबदी जे मारने है कत आइए। गुबदी जे मारने है देखक ना। अपन छुआ कलिया। हाय, पहिले एने बैस बैस बैस। हाय, बाजू ना यहाँ। ये वही त बिदागरी के टाइम में चाव चाव बिस्कुट दाल सब खिया देली, आ ऊपर से घरे अइली त भूख लागल हली त दाल भात भुजिया कार के खा लेली। हमर पेट खराब हो गेली त घर में शौचालय अहाँ सब नहीं बनैले छी त हम जाके चूल्हे पर हग देली। आहि रौ बा, बुझ गे हाग घर हागनी कनिया गे, गे लोग सब सुनते त की कहते गे बागे में आय। ते में हमर दोष है कि अहाँ सब के कहू ना? से बात तऽ सहिए कनिया कहै छी आय, एते रुपैआ पैसा खर्चा होइ छै आ मगर एगो शौचालय नहि घर में बने है। हम पहले ही कहने रहिए कि पहले एगो शौचालय बना लेते तब बियाह शादी करते आय। तऽ भैया के पहले बियाह करब। हाँ, अब कथी करब कनिया मनिया? ठीक है, जाइए जाइए आप लोग। चलो। आप लोग को क्या कहेंगे, साला के सारे सारी गलती था मेरे में है, तब ना आज चूल्हा पर हक दिया मेरा कन्या मूसा। हाँ बउआ, अब जेना हेतै तेना कर्जो महाजन उठा के एगो घर में सबसे पहले शौचालय बनेबा। शादी विवाह से पहले तू बनेने। जब तक नहीं बनेबै तब तक आने ते घर आइ चूल्हा पर घिनेलकै, काल्हि घर में घिनेतै, सही। परसों बिछौनो पर घिना सकैया। हाँ, लैट्रिने एहन चीज छै कतौ भऽ सकै छै, कोइ नहि रोकि सकै छै ओकरा। ताहि दुआरे दर्शक बंधु अहूँ सबके कहै छी, अगर अहाँ सबके घर में शौचालय नहीं है तो सबसे पहले शौचालय बना लिया ताकि घर के इज्जत घरे में रहत। हैं, आ नहीं बनेने रहबै आ नया कनिया मनिया आयत ओकरा कतौ देखल नहीं रहतै, उ जाके इएह काज करत जेनाकि हमरा घरमे केलकै हन। तऽ एहन गलती नहि करब जेहन गलती हम केने छलहुँ।